दसमा बारहमा के परीक्षा देने हेबै हुनका सब लेल ई वीडियो अइ। याद अइ घरमे कहल गेल रहए, पप्पा कहने हेता, मम्मी कहने हेती, या भाय बहिन बाबा दादी कोइ ने कोइ, जे दसमामे जो बढ़िया नंबर अनले तऽ एकदम हाई फाई मोबाइल दिया देबो एप्पल वाला, या मोटरसाइकिल कीन देबो के टी एम, नहि तऽ कहने हेता कोनो महग लैपटॉप, किछो ने किछो दसमामे कहने हेता, नहि तऽ बारहमामे कहने हेता। ई घटना सब संगे एक बेर भेल हैत। आ जहन अहाँ रिजल्ट लऽ आयल हेबै तऽ भेटल हैत कटहर, किछु नहि, सबटा बिसरि जाइ छै, कहै छै एतनीमे की हेतौ। 95% लऽ एबै तैयो कहते ककरा लनके 98 एलैए। आ जे कि बात भेल रहत जे 80 पार पर तोरा भेटतौ बौआ, ई देबो ओ देबो, आ 95 पर भेटै छै कटहर, किछु नहि। ई जे झूठा वादा छै माय बापके, ई सब संगे एक ने एक बेर भेल हैत। कहू, माय बाप सेहो झूठ बाजि सकैए? ई बड़का गप छै यौ, नहि बजबाक चाही। बच्चा सबके गुमराह नहि करबाक चाही। नहि कहू, एते मेहनतसँ 20% लबैवला बच्चा सब पढ़ि कऽ 80 टपबैए जे मोटरसाइकिल, मोबाइल आ लैपटॉपके लोभ, आ भेटै बेरमे साइकिल पर आफत। हँ, से हेबाक चाही? ई सब नीक गप छै? नहि हेबाक चाही।